मोहम्मद शमी के इंतजार आब खत्म भ सकैया। अहाँके बता दी कि 2023 नवंबर सँ मोहम्मद शमी मैदान से बाहर छथि। चोटिल होबऽ के कारण ओ न तऽ आईपीएल खेललथि और न ही टी20 वर्ल्ड कप खेललथि, लेकिन आब ओ जल्द ही मैदान पर वापसी कऽ सकैत छथि। मोहम्मद शमी अखन एनसीए मे रिहैब कऽ रहल छथि, लेकिन पिछला दिन बंगाल में भेल एकटा कार्यक्रम के दौरान उनका पुरस्कृत कयल गेल और ओहि दौरान ओ कहलथि कि हम वापसी करऽ लेल हड़बड़ा नहि रहल छी, हम समय लऽ कऽ पूरी तरहसँ ठीक भेलाके बाद मैदान पर वापसी करब, किएक आबऽ वाला दिनमे न्यूजीलैंड, दक्षिण अफ्रीका और ऑस्ट्रेलिया सने पैघ टूर्नामेंट होबऽ वाला अइ। अहाँके हम बता दी कि मोहम्मद शमी वनडे वर्ल्ड कप 2023 मे जे खेललथि ओहिके बाद कोनो मैच